तथी तो अब एते बढ़िया लोग ते दुनिया में दुन दाइत रहे तो हमरा तथी तो होई तो तो निमन निमन आदमी के भगवान पहले गइला अपना लो बोला ले। तू हमर खोदी में हमर मार भाई कोई नहीं चले दुनिया में। दोनों दूध मानी छै, दोनों दूध मानी। कोनो दुश्मनी नहीं चले हमरा मामा के। सब दोनों दूध मानी चले त ना ओकरा पर वार भाई देले। कुछ तो भेल होते बाद में पता लगा, पहले चलू। हमरा बुझा कोको धन संपत्ति तोरी त बाजी तेने छाल। नहीं नहीं, वो नहीं चले हमर मामा, उन्होंने आरोप लगा हमरे मामा पर। तलु तलु केना भेले तलु तलु। एकर परिवार के एक जो फोन के, लेकिन ई सब आवे वाला ना है, केहू कहीं ना है। एक छिमेकी भऽ के एक लहास लग हम बैठल छी। मान के चलू कमती ने फोन कह के थाकि गेलियै तब कोई भी नहीं अखनी तक कहलियै। आब कखनी के कथी करबै नहि करबै कोनो थाहे नहि हमरा बुझाइए। लबारिश जकाँ ई लहास पड़ल है, मामा। नहि बुझाइ छै। मामा। ओ मामा। मामा ते तथी भऽ गेलै। ये तो मेरे मामा फोन ओ नहीं देले तई। मने की कहै छै, हम तऽ फोन भोरे से करै छी, तोरा सब बुझाइ छौ जे कि मेरे लबारिश यो जकाँ पड़ल है। फोन हम के तऽ लिए देखै छी मे कि केना कथी भऽ गेलै हो? ओ कथी होइ छलै मामा के, कनि कहन हौ। ओ एकरा तऽ की कहै छै, कुछ नहि भेलो। ई की कहै छै से तोरा ठामे मारल गेलो, हमसब लहास उठा के एहिठाम ले लिअ। हमर मामा मारल गेलै? ओ मामा, केकर कथी दार बिगाड़ के नहीं चले, हमर मामा जी का कोई नहीं चले, एकरा के मार के फेंक देलकै। ओ मामा, उठल उठल मामा। मामा के कारा दार बिगाड़ कोई ने चला नहीं उठा वाला। आब कमला खींचा से की होत? आब चलू बाँस तास काटऽ, कफन तफन लाबे, तब ने लहास के लऽ जेबै। अहाँ के छी एकर? हमर यो हमर मामिया था तू। अब सुनू ना, कल्ला खिंचला से कुछ नहीं है, बाँस तास काटू, बुझलिए? काटि खोलि के चलू, अपन से जे कुछ करऽ के फर्जी करके चलू भैया, की तालू करबै? ले तालू, अब साथी तालू में तालू, अब मैं लाभी। हाँ, चलू चलू। अब पाता दे ना देने तालू। तोरा हम बार बार कहै छियो फोन नहीं करे के लागी, वो उम्हर से नहीं करे के लागी, तो तू बुझे नहीं छी। हाँ, हम बुझलिए जे काम खत्म हो गेलै, तऽ आब जरूरी काम खत्म होइते मात्र तोरा पाइ मिल जेतौ? सब पाइ तऽ दए देने छियौ ना। ए 5000 रुपैआ लऽ कऽ हम भागि न जबौ। एना कर, तोहर खाता नंबर हमरा लहौ, 5-2 दिन के बाद। अरे बा, अहाँ ये कथी करै छियै? देखियौ ने, धनिया में कते घास भऽ गेल है ने, उहे ए, बीच। ए, ई धनिया है, धनिया है एहिमे? नहीं, लहसुन ही देखियौ ने, एगो दूगो है धनिया। तू ना अलमलाई छै कै लागे, मन तन ठीक होगी ना? कभी काल की होइए, दिमाग पर जब प्रेशर रही है ना, तऽ ओहिमे कितना तार हिल जाइ है तऽ कुछो से कुछो बजा जाइ है। एक बात कहू, अनर्थ भऽ गेलै नहि ये? अनर्थ भऽ गेलै। केना ओकरा सबके दर दुनिया चलतै, केना ओकर धिया पुता रहतै, की से की होतै आब? आइए समधि दिया, यहाँ कहै छियै ए ओ बात तऽ सहिए कहै छी, लेकिन जेहन करने तेहन भरनी। कथी जेहन करनी तेहन भरनी? गे तू कथी बजै छै? कते नीक व्यवहार के छलियै समझी से, जानै छियै? ये बढ़िया छलै। हमरा जे मन खराब रहे आ ढौआ जे देने ने, तऽ हमरा कनिया मौगी कथी कहे जे हमरा मामा के जाकऽ गोर पर गिर पड़ू माय। तऽ कोन खराब बात रहे कहने? गोरे के उहे बेचारा रहे जे पैसा देलक तऽ अहाँ हॉस्पिटल में से अहाँ ठीक उहे भऽ के अयली। उहे बोली बोलै छी, उ छानलपुर वाली ओकरा गोर पर गिरते ये आ देखियो लीला, अपने उठ गेलै। अपने उठि गेलै? तऽ तू कथी बजै छी? अपने उठि गेलै कथी, तोरा मालूम गे? एगो बात कहू? कथी? घर वाला छी, कोनो बात हम अहाँ से छुपायब नहि। तू बोल ना, बोल ना, तू केना बजै छै, हमरा तऽ मन बेचैन होइया। रूपचनमा के जे ममिया ससुर मरल ने, ओहिमे हमरे हाथ है। छुपाओ गे, ओहिमे तोहर हाथ? मतलब हम बुझे न सकली, खोल के कह ना। हाँ, हमरे हाथ रहे। हमरा कहते गोर पर गिर, आ हम ओकरा गोर पर गिरतियै, ओहि दुआरे दुनिया से उठवा देलियै। हो बाऊ, हो बाऊ गे, सार के बेटी गे, हम नहीं जानली कि हमरे घर में काल होता था कि ओते निक आदमी के तू केना मरवा देली गे। के तोरा तो कुश्ती फुटतौ, कुश्ती फुटतौ। आ कौन ठीक, तोरा से तऽ आब हमरा डर लगैया। तू हमरो उड़वा सकै छै, उठवा सकै छै। ये केहन बात बजै छी अहाँके? हम केना उठवा देबै? अहाँ तऽ हमर घर वाला छियै। के घर वाला कथी? ओ कथी छल? ओहो तऽ अथिये में छलैया, संबंधे छलैया। ये अहाँ बात केना नहि बुझै छी? आ ई बात रूपचनमा के फेर नहि कहबी से हम कहि देली। गे कि हमरा नहीं बर्दाश्त होती, एते बड़का तू पाप कर लेले, आ पाप के भागी हमरो तू नहीं बनो। यही क्यों नहीं जानता है ये? ते क्यों कोई न जानती नीचा वाला, लेकिन ऊपर वाला तो सब देखै छै, सब जानतो। तोरा बहुत बड़का पाप लिखतौ। ये जखन जे मरबैली न तखन भगवानो रही आँखि मुनि लेने कि ओते नीक भला आदमी के तू जब मरवा देलही, तोरा देखिए, तोरा से हमरा डर लगैया। हम तोरा ला नहीं रहबे। बेकार ला हम ई मर्दबा के कहि देलियै। ई मर्दबा साहब हमरा डर होइए, कहीं पूरा गांव ढोल नहीं पीट दे जे हमर घरवाली खुनिया है। तैयो एकरा से डराय के नहीं है हमरा, कैला कि हमर घर वाला है, कभियो हमरे साथ देतै नहीं, बसतै कतौ। एना कर छै, कोरिहबा के आब फोन कऽ के कहै छियै, काल्हि के काल्हि ओकर ढोआ लगा दै छी। ले हेलो। तैला हाथ तो नहीं थी, अब तो थी तल तहु ना। हमर मामा केकरो से दुश्मनी नहीं करे छलै, सब दिल के आदमी छलै, आ तब के हमरा मामा के साथ ओना भऽ गेलै। अहाँ नहीं तानू, अब तो थी तलबे। अहाँ ते मामा ते अतबे दिन के ओलदा थेले इदल हते, अब तिल आदि का उल गेले, केकरा कथी धाल बिगाड़ने थेले त्या ने देली हम। हमर मामा जहाँ तकली गांव में सबके मदद कैने, आ तैयो हमरा मामा के दुश्मन भीड़ गेलै, ओकरा मरवा देलकै। टेंशन नहीं करू, हम बुझे छियै एहि दुनिया में बढ़िया लोग ते तैन तो गुण दाइत नहीं, सब ते पहले बढ़िया लोग मारल दाई। हमरा एकटा मामे छलै, ओ मामा के भगवान हमरा से छीन लेलकै। आ नहीं तानू, हम सब थी ने, अब मामा नहीं रह गेलै दुनिया में तो ओतरा लाभ तैन तैन तो अपन देह खराब तरफ आय तहु तो थुनू ना। नहीं तानू, मन तन खराब भ देत तो फेरो देखती थी अपने धलते अवस्था तेहन है। नहीं तानू, एगो ने एगो होनी होय के रहे घर में। हम क्या नहीं गेली, कते बड़का पाप कइने छी से ना हमरा भोगऽ पड़ी। आ टेंशन नहीं लो, अब ऊपर वाला दे तालाब है देना तो ऊपर वाला रात है। चल आओ धल चल। बाबू ते ये ते बेरी तू ताम नहीं तना खुदाई है। चले ली रे। हम आते ले लिया। भऽ काम क्रिया खत्म? पूरा ताम तिलिया खत्म भ देलो। तऽ पैसो कौड़ी सब खर्चा भेलै रे? कते भेलै खर्चा? दे माय, ओहि देखा थमा सब तहलते दे मेहमान, अहाँ रुपया थरता नहीं तरू। तऽ के खर्चा केलकी रे? ओतरा थोसरायल थे, आयल थेले दमे आदमी था बुझली ही, तो दमे तिरिया तरोम तते ताम भेली गो, थोप के खलता वालता भोज भतियल थोप ताम ओतरे थोसराई रे तो लोत देते रे। आई रे, एगो बात पुछियो। तथी? गांव के आदमी सब भोज खेलकै? तो गांव के आदमी भोज नहीं थेते ताई? नहीं, जबाने छली न रे, तब केना लोग सब भोज खेलकै रे? आय दे ओतरा धन थम पति तो न तमी है तो तैयो तो भोज भतेर त तरह पड़ते आय तो थोप ताम ते थोप ताम हमरा तो थू नहीं तहलती तोरा। ठीक ही ले चल लो, कनी आई लो। तनिया धले में हो। ए तब तू कदा छियै? देखी ना तनिया बोल तो नहीं मामा थी याद अभी होतला। अरे मामा छली केहनो छली त अब कमती न। पोथने पाथने थे थप ती तहने बचपने था देख रे तब ता में तर मोमे ते ने बियाह ता दे तर मोमे तेलती ने। हाँ, कत जाइ छी तू? हम जाती बा तो ते खेत में आब तो हम बियाह ला तो ट्रैक्टर वाला गेले खेत। तो जो तऽ हम ओतहि दे हम बिया ने। होते जो कनिया क्यों माय, क्यों माय, ई कैला पागल लेखा बैठल है? है नहीं कोनो काम धंधा भाई होय छो त इहे काम कनिया। हे, कोन कनिया? कोनो कनिया नहीं होत, हम छी हम। कनिया नहीं छी? कनिया नहीं छा त के छा? हमर कपड़ा लत्ता सब उ कनिया लगैने रही मुँह कंदु ने। हम के छी से तोरा नहीं हो बुझल, तू जान बुझ के अंठाबै छे। तोरा सब खेला बुझल हो कि हम के छी और कतऽ से आयल छी, तू सब बुझै छे। हम तो बुझै छी जे तू हमर कनिया छे। के कनिया? कोनो कनिया नहीं होता। हमरा बुझाइया कनिया पर कुछो सवार है, हमरा मर्दाबा के बजबे पड़ते, नहीं तो हमरा को घुसैठ नहीं दे। केकरो नहीं छोड़बाओ, सब के खाइबाओ। सारी केरा के कथी करी हम, कोन उपाय लगैयै? ई मोटाइ के चाही तऽ दिन दिन ई चपटले जाइ है। सर हम की करी एहिमे? तऽ चलो ना घर, ये कनिया पर हमरा बुझा कुछो सवारी, चलो ना अपना कनिया पर। हाँ। अबे हाँ, ओकरा होती वह नते कुछ भेल तऽ बैसल होती तऽ पर उ सवार है। नहीं ये सही बात के जे भूत खिलाई ना खून सा झांटे तेहन मोगे झांटे, चलो ना पहले देखो अपन कनिया। हाँ। सा तू अपना आँख से देख लिया? आँख से कहती हमरा जरे बात कल कहिया हम के चल तोर कनिया नहीं आओ। उ कह देल कि तोर कनिया ना हो? हाँ, हम कहलिए कनिया एना कला बैठल छा, हमरा पर सीधे आँख गुरार के खत के हम तोर कनिया नहीं छियो। रे बा ते कनिया के कथी भगलिए? ये की जाने हमरा बुझा चल भूत चल तूत चल लागि गेलै। चल चलो आ जा ना। जा जा कनिया, ए कनिया, ए। कोन कनिया? देखली हम कौन? कनिया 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 कहने है। हम मुँह झापा ना। ये कनिया न है। अरे बा जी कौन कनिया? तो तू नहीं चाह हमर बेटा के परिवार रुकन? कोन परिवार? तू सब बुझे छी केकरो दुख, केकरो दुख? रे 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 कहै छै। ओ हे। बुझियौ। हे तोरा भेल हो कथी हे? कथी झिलवा झुलै छा? दुइये पैना जे मारबो ने तऽ सेबे झुला निकाल ई तक यहाँ गुरल के देख लाज ना लगी छ? मुझे मार। ये कैला मुंह लगबै छी? हम भाग एकरा से हम डरे। भूत सवार है। भूत सवार झूठे के नखरा कर ससार देबे हम। ये एकरा तऽ झूठे के नखरा कहने हुए बैठ के लाज भी। अबे कथी देखै छै तू? तू हमरा दू पैना मारबे? ए, हाँ दम या नहीं या उठ। नमस्कार। पहिना मारे हाउ के कर या। कहै छियौ हमरा न तो दूर भागो तू दोनो, नहीं तो मारल जाइबे। निकाल। ये सुनो न, हम कथी कहै छियै? जे बाबा ला हम नहीं गेल रही। हाँ। ओइ बाबा ला जाओ, उ बाबा बड़ जानी सोनी ठीक कर देती कन्या के, ताले हम सम्हार छी। समार समार। तू संभाल बे हमरा हाउ क्षमता नहीं। बैठ बैठ। तू कथी बुझ रही? सबसे बड़का तू छियै दुनिया में। तोरा त हम जान लग के रहबौ। तू जहना तरपा तरपा के मारलिही तेहने तोरो देह में से खून निकल के पीबौ हम पीबौ। तू बैठ आया बोला कोन बाप के बोले बे? कोनो बाप नहीं, सब बाप मर गेले। बैठ। कोन बाप ले बाप आइला बैठ। कोन बाप के गेलो बचा के लाबऽ से बचा के ला। आहिया हमहूँ छी, आहिया तू छे। बैठ बैठ आया। बैठल छी। हो बाबा हो चला ना। है खाली चाला न चाला न बालक कैसा बात करता है रे? भेलुआ तोरा घर में कथी से कह। तऽ तू तऽ कहै छ कि हम अंदर आबै छी, सब हाथ धरती के हाल जानै छियै। हमरा घर में कथी होइ छै से तू न बुझै छ। है बालक, हम तऽ जानै छी सबा हाथ धरती के हाल, लेकिन तोरा घर के हालत एहि दुआरे नहि जानै छियौ कि तू सलामी गिरा के हमरा ला नहीं अयले ह, सीधे ओहने अयले चाला बाबा चाला बाबा, तऽ हम की जाने गेलियौ। हे मर दे नहीं तर उहे तो हो तोरा सबके लीला। हमरा सलामी नहीं देला तऽ हमरा चढ़ाना नहीं देला। एहन अवस्था में तोरा चढ़ाना दियो, सलामी दियो कि तोरा ला बजाबे लगिए हम? घर में हमरा उखला बम कने आ तोरा सलामी दियो हम? ठीक है, अगर तू नहीं देबे हमरा सलामी तो हम अपना आश्रम में जा रहल छी जो तो अपन घर हाँ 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 है मतलब केहन बात कर जा ना तो बजतै चला तो जे जे होतो ना से तोरा हम घर ही दऽ देबो हाँ तो एकदम याद पार के एकदम मजाक करके नहीं मजाक का करे तोरा जब केला मजाक करो कोनो सार बनो के रिश्ता है नहीं तो हमर जे ओ चला ना अभी घरे पर कोप निकालिया कहलियो कहलियो गो भूत महाराज कनी बाहर भीतर करो जाओ कतौ नहीं कतौ नहीं जनो हो तो तोहार जे करो के हो अतै कर एते के ना कर लाज लगी हमरा यही जो पैसे गेल तोरा तोरा तो तू देख होय हो कथी कथी तोरा जन तू बस देख नहीं देखबे बाबू मर्दबा कते टाइम लगा दे या। या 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 ये ले गए ए एकरे पकड़ने हाँ है बोल। एकरे पकड़ने है ओ हट। ए बालक हाँ एकरा बड़ी गहगर भूत पकड़ने हाओ अयो बाबा हाँ गहगर त न छली सुन ले गहगर त छली सुन ले चुप रास्ते पर मजाक घरो में आबि के मजाक इलाज करबे क्यों कि हम जाइयो ना, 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 ना। हैं? चुप न रे परिवा एकरा समझा के रख हे के छे तू बोल ठार हो आय सुनाली ने तो ठार हो आय में घूम हे केकरा पर तू घूम रहे छी तोरा सन सन भूत के तो हम फारे में बांध के घूमत रहे छियै आय आयो बाबा ई फारा में केना अटै छै ओते बड़का बड़का जुआइल भूत सब चुप न करी बजे से एकला बजे छै ए तू हमरा साथे बहुत बहस करे छे क्षमा। ए, एकरा पर छोड़ दे दू तीन क्षमा दिन क्षमा प्रभु क्षमा हाँ मजाक नहीं हट तू नीचे उतर चल जा बैठ बैठ ए तू सब बैठ हट है आसमान लोग के देवता पताल लोग के देवता भूल लोग के देवता स्वर लोग के देवता फुक कह दिलियो तू अपन भाभी समट जल्दी से नहीं तो करनामा तोरा देखाबो हम समट गे माय गे माय तखन सोचली भूत हमरा चपने आ एखन बाबा जे जे कही से से करिए ओकरे खेला खेलबिए आय हो बाबा ओ बाबा हाँ तोरा से एगो बात पूछियो पूछ एकरा जोरे तोरा ओहि जन्म के कोनो रिश्ता ह चुप जे जे कहै छौ से से करी छौ रे सब तंत्र मंत्र के कमाल है कोनो रिश्ता नहीं एकरा साथे दूगो दऽ दो हमरा परिवार के तोरा परिवार के दऽ दियो अरे तोरा परिवार के करनामा तो हम तोरा बाद में बताबो अखन तू मुंह बंद करके राख लेकिन हाँ, भाभी समटबे की तोरा ऊपर हम तंत्र मंत्र करियो भाभी समट समट हाँ, समट समट कथी भेलै मुँह झपला के हाँ झपला के ए कन्या तू एकरा घर में लके जा आ तू हमरा साथे आ कथी भेलै माय नहीं कुछ कथी भेलै कहू ने कैला आयल छलै नहीं कुछ तो चला ना घर में हमने जब एकरा लंग अपने घर में जाए चलिया हाँ आता बैठ बैठ आता हाँ बाबा कैला एकांत में बजेलियै हमरा सुन तू एहि घर के गार्जियन छी ने जी तू हमरा से कुछ जानकारी लेबे चाहे छे कि नहीं लेबे चाहे छे से कह हमरा यो बाबा अहाँ केहन बात करै छी हमरा पूरा जानकारी चाही अहाँ कहि दियौ ने हमरा घरमे एते बड़का षड्यंत्र रचीज के तकरा तऽ हम तऽ सीधे जे है से कोड़ि देबै बाबा रे तू कहाँ दोनों ओकरा कोड़ देबही रे तूहू तो ओकरे झांसा में पड़ल छे रे ओकरे मोह माया में बह रहल छे ओकरा बाबा यहाँ खोल के कहू ने के है ओहन आदमी हम नहीं केकरो मोमाया में पड़े छी अहाँ कहू ने ओकर नाम अगर सिन्ना में तोरा दम हो त सुन हमर बात हम कह दिया छी कह दिया छी एक बेरी कभी सब घर से एखन को लाठी निकलतै लाठी के बात नहीं बालक तब तोरा करेजा के बात हो अगर तोरा करेजा में हिम्मत हो सुने के हाँ। तो हम कहबो सुनबै कहू सब खेल बेल हो हाँ तोहर धर्म पत्नी के हाँ। हमर धर्म पत्नी के? हाँ। हो बाउ, यौ सरकार, यौ अपने ई की बात बाजि रहल छी यौ? हमरा तऽ जैसे मुँह के बात मुँहे में रख देली अहाँ। हे! तोरा याद नहीं हौ रे? तोरा घर के सब लीला हम जानै छियौ। तोरा लहसुन खेत में कहलको कि नहीं तोहर घर वाली कि हम मरबैने छियै ओकरा मामा के? बाप प्रभु, अपने तऽ सब अंतर्यामी छी। हाँ। कहने रहे, कहने रहे। उहे ओकर मामा ओकरा भगिनी पर सवार है, बुझल है कि नहीं? आ तब ओहन तू घर वाली के सोना जका सजा के घर में रखने छे। प्रभु क्षमा कर दियो, क्षमा कर दियो। मोह माया के परिवार के मोह माया में फंस के हम आबि के जे है से ई चीज के हम आउट निकली प्रभु। आउट तू नहीं कैले से तो तू गलती करबे कैले, लेकिन अभियो समरे के तोहर पारी हो। घर में जाके घर वाली के संभार और पूरा घर के बनहो। होतै, हम बुझले कि सम्हार नहीं? भाई, सम्हार भाई, बनहा भाई। आ बनावे के लागी सिर्फ सोम दिन हमरा लंग चले है। ए, सोम दिन कहलो बाबा? हाँ, याद पार ले, भूलिए नहीं। होते होते। ले। आ ले बा, ओही दिन दे बाबा। है तू थती तर यार हमरा धले। ले। बाबा क्षमा क्षमा क्षमा, माफी मांग, माफी मांग ना पहले, माफी मांग। तैला रे बात न बुझे, माफी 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 कर दे, माफ कर दे। बालक है। बालक छे ओहि दुआरे तोरा आशीर्वाद दै छियौ कि बुद्धि हो, एना केकरो पर हाथ नहीं छोड़िए। माफी माफी। हो तू हमरा बालक तो था, हम एगो बालक थली पैदा तोरा वाला भात। पागल रे, कैले ना बात बुझी छी है बाबा, है, है बच्चा है, अबोध बालक है कि रे ई हे बाबा तोरा परिवार के छलू भूत पकड़ त ई हे बाबा बचल को हुआ। एकरा जो तू मजाक करे छी। माफी मांग, माफी मांग। बाबा दौड़ रहले थिया। खुश रह। माफी कर, माफ कर दिलियो, लेकिन एना नहीं बजिए कभी भी नहीं बजते। हमरा से। बाबा अपने जाई जाओ, हम सोम के अपने लय आइब। हमर झोरा तोहर घरे हो, कोई कतले नहीं आ। चल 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 चल, तू घरे चल, घरे चल ना, परिवार के देखी ना। था तो मैं भूत पते साचो के भूत चल पकड़ने, विकराल भूत। कौन भूत हो? से चल ना पूछिए कनिया के रे। जरा माथा से केना फाड़ने जाय, देह सब तोड़ फाड़ जेना कते खुदने फंगने रहती। हमरा भेल छलै कथी नहि, हमरा माय कहलकै या ने बाबू कहलकै या, ई तऽ छेबे नहि छलै। हम कते करी? हमरा चुपचाप जा खाली कहलकै सुति रह। हमरा सब फाड़ने जाय जेना बुझाय कते कूद फांग नाच कूद कयने रही। हम तऽ कुछो नहि कैलियै, केकरो बियाह शादी नहि छलै से हम नचने उचने छियै, तब हमरा कैला एते देह हाथ सब फाड़ैया, मारकिन के नस नस गिट्ठे गिट्ठ सब दुखाइया। धामियो आयल छलै, धामी कैला आयल छलै? मायके फेरो कुछो भेलै बुझाइ, हमरा कोइ कुछो कहबे नहि करैया, हम कथी करू? थम, माय से हम पूछै छी कथी भेल। माय ये माय, पहिरी तऽ कतऽ गेल होतै कतऽ नहि, हम कथी करू? तनिया हाँ ठीक थी। बड़ नीक। हमरा कथी भेलै से? हाँ तो ताने भूत पते रहे थाल। भूत? हाँ, हमरा बाबू तो अल्लाह तो you बाबा यार थेले वो तो अंतरयामी वाला बाबा। भूत? हाँ। हमरा देबो भूत? हाँ दे पता नहीं भूत यार थेले, हमरा बाबू तो हला दादा अथनी बाली में। कमाए कमाए तब बुझाइए धामी आयल छले तभी घरे हम अपन नुआ सुआ अहाँ धइली। देल, अहाँ देल थेली त त त बाल भीतर देल थेली त थो। नहीं, हम कतौ नहीं, अपना बाड़ी में मात्रे गेल छली, ओहि के अलावा हम कतौ नहीं गेल छली। हमरा कहियो ने भूत प्रेत लगे छले भगवान। हे? कतौ से हमरा चलल। अहाँ टेंशन नहीं करू, एना कहलू अहाँ की कहलू बाबू अबे नहीं तो हम बाबू के कभी बाबू एगो हमरा कन्या ते दंतर बना दा। दंतर नहीं तो नहीं, हमर जंतर खुंदरी नहीं। तनिया हमला हाथ निकल तुम तो तो लाभ। अये तो एगो बात हमरा कहू त, हमरा देह हाथ के लाते दुखाई है, मार्किन के सब फाड़ने जाइए हमरा। ए दे यार दुथाइयो। हाँ। हमला बुझाइयो अहाँ पर दर्द खनी भूत आयल होते तखनी अहाँ देह हाथ पतत नहीं होबे तो तो बुझाइयो दे यार दुथाइयो। हमरो तेहने लगे के लागी सही में भूत प्रेत का न दे पड़े त मार्किन तोर फाड़ कूद काद होइत रही। एना तलू अहाँ ते तो नहीं होते, अहाँ ते तलू तो हम देह हाथ और दाय देब। तो तू नहीं होते देह हाथ जाते बाद में, पहले हम जंतर लेबै एकटा। हाँ? चलो चलो जंतर नहीं लेबै, बिना जंतर के हम आप घर से नहीं निकलब। बाबू एते बाबू बाबू देले ओने रे महा ओइ महाराजी दिथन तनन तनहर। चल चलो घर में चलो, चल, चलो घर में अति चलो। अति, चल अहाँ डर नहीं तलू। तुझे याद तोरे लिया है आदती। अहिले बा ये ये यहाँ तो नहा धोना तो ते थोड़े थुथे नहीं थी अथनी तदली ये ओही ते तो आई थी ई दूला दलबदा पर दे ते थोलते बैठल थी लोग थोप देखत तथी तो हत। ए मेहमान छी आउ न गाड़ी में। ओहिले बो हे अहाँ ते मेहमान थी, हम ती अहाँ ते धर वाला प्याल था तो है ती मेहमान, हमरा मेहमान तेला तो है ती तहु तो। हाँ हमर मेहमान छी त मेहमाने कहब न हम अहाँके। हे अहाँ ते हम बियाह तो तले छनने ने थी, हम थाय ला दी अहाँ ते अपना धल में, अहाँ हमर धल वाली थी ना। देखू मेहमान, हमरा जो रखनी हंसी मजाक नहीं करू, हम हंसी मजाक के मूड में नहीं छी अखन। ये अहाँ हमरा थमदा तली छी तो बल बनिया, आ हम तेनता तली छी तो दीत ला देल। अय मेहमान, अहाँ के एक बेर कहै छी तो समझ नहीं आबैया। बाबू मजाक कइने हाथ अभी सा। अहाँ हमर धल वाली नहीं थी आय। फेर घर वाली। अहिले बोय एतला तो थी भ देले। मामा छी हम मामा। मामा थी हमर तैया हमर मामा तो भ देलिए। ए तोहर घर वाली अखन हमर घोड़ा हो, तू जकरा खोजे छे उ नहीं हो अत, अभी ई हमर घोड़ा है, हम एकरा पर सवार छिए, तू जेहे से नहीं बाज सकै छे से बात बुझ ले, तन हस्र बहुत बुरा हो तू। ओ बाबू एतला बुझाय भूत पतैले नहीं। फेर भूत? नहीं भूत नहीं, मामा छी हम अहाँ के मामा, मामा कहो हमरा, मजाक नहीं। ओ that तेरी ते हमरो दिमाग थसे जाइत थे, हम बुझ गेली अहाँ मामा थी, ओहि दिन आयल रहली हमरा धले सुनू ना मामा चाय पीबै? चाय हम तो खून पिए छी लोग के, चाय नहीं। बाबू हमला बुते खून देब त दू खून पिए छी। थाल हम एतला देने मुँहे नहीं ल देबे, तेहने दिंदा में थेरे तेहने मोलो में ब दे। बाबू एतला ला लहब त हम थून भ देब। ए जाय छ कत जाय थी हम ह दो तोरा भगवा से लगतो। सर I के माल है तगड़ा देने सर, सब दिन बुढ़बा ठेके लेते रहे, लस्सी में गजब है। हाँ सर मार ले छियै आ तेकर बाद जब खेत में तब गहूम पटा देबै सर। ओ बाबू दले मामा आयल है। मामा आयल है? हमर मामा आयल है दले। आ मारबो ना ससुरा एक के जा पर सपना तपना देख ले ले, तोर ससुरे मामा दिया कहै छी ना? हाँ तोरा थथुल मामा चल गेल ऊपर। ऊपर नहीं डाले हमरा नीचे में धले। रे तू कथी बाजैत रहै छै? मामा हमरा तनिया पर तो ए मेहमान आते तेहन तेहन हाथ हमताल पुथायल है। रे बकरा तू कनिया के देह पर चल आयल है? तनिया के देह पर हम तो मामा से तब तलिया स्वागत नहीं तलिए तो मामा तो तले मामा ताई ताही तो ताही है नहीं ताही। आहो बाप रे। हाँ रे भूत लाग गेलौ। कत से ओकरा से बात केली तू? हो हम तो तू नहीं पुछली हो, हमला तुलती पतला दो आ पतला दे दो दो, हम तो बुझलिए हमर बहू न एमे हमर मामा है। और तू हंसे से सार मारबू नहीं एक लात। तो आई तले हम तो थून पीबो। ए भगवान पीताओ आ खून जब पीतू तो सार चल जबे एक के सिरा उ तो भूत भेलै ना। तो हमर धले वाली पीते ना हम पिया देबे। अच्छा सारी केहन लेला है नहीं हे भगवान। रे सुन कनिया के तू अगल बगल में रह, कनिया के फेनु नहीं हमला उ पतल पतल त माली तो वही दुआरे कहै छी दूर ओकरा नजदीक न जइए, दूरे दूरे रहिए। कनिया के देह पर तोर मम्मिया ससुर हौ ना हाँ। से सवार भऽ गेलौ तो मरि गेलौ, ओकरा तऽ हत्या कऽ देलकौ। आ तोर मामा सार है बेईमान के ते तो एगो भैगनी है तो अब उ जिंदो में ओकरा अथी नहीं करी हौ। लबा तियन बात हो। सुन हाँ बेटा सुन तोरा हम कह दे तू घरे जो, हाँ। तू घरे जो गेटे पर है भीतरी न जइहे, हम अबै छी कनी। दा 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 जल्दी आओ। चौरा जे कहै छु से कर, बेसी होशियारी नहीं बन। हम ओतरा लद में तेला दियाब, हमरा माल खा दे। हम अइली बाप रे जुलू रे बेटा। रे सुन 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 ले ई खुरपी धा दिए, खुरपी खुरपी धरिए ना, खुरपी हाथे में रखने रहिए, लोहा है। हाँ हाथ ने हाँ हाथे में रखने रह। हमरा त नमः शिवाय। हट हट। ओम नमः शिवाय। हट। ओम नमः शिवाय। हट शमशान घाट के मुर्दा, जल्दी से शरण दे मुझे। जय माँ कलकत्ते वाले। नमः शिवाय। बाबा, बाबा, प्रणाम। प्रणाम। बैठ जाओ बल्लक, बैठ जाओ। बोल, की समस्या से तू एहिठाम अयलह? बाबा, तू तऽ अंतर्यामी छा, तू तऽ हमर सारा समस्या जनै छो। ओहि बेरमे आयल रही तऽ तू कहलो ह कि सोम आ मंगल के हम तोहर घर के काम कऽ देबो। हे, तो तू कैला नहीं ले, कैला नहीं ले तू? आ तोरा समस्या पड़लौ तो हमरा लग अयले। हट। बाबा, तू तो बुझ गेल हे कि कहियो ससुराल चलि गेली। बाबा, शादी ब्याह वाला बात रहे, परिवार के दियाद में है शादी, आ तो ये वो 15-16 दिन से वो करने है वही। चुप। बियाह में चल गेली तो शादी में चल गेली, तू अहिना घूमि घूमि के नौता गोता बोल, लेकिन तोरा घर में उर्री बिरी लागल हो तै पर तोहर ध्यान नहीं। बाबा, बाबा, हे बाबा, अब हम केकरो न्योता पेहानी में नहीं जबे। सारा अब हमरो घर में केकरो बियाह रहते तो हम घर छोड़ के न जबे। बाबा, अब कनिका कोनो उपाय करू। बाबा, गलती भ गेलै, माफ कर दू। बौआ, तोरा ऊपर काल मंडराय छौ। बाबा, सही तू कहलो, हमरा ऊपर सही में काल मंडराय है। बौआ, हम बुझै छी तू कोन परेशानी लके हमरा लग आयल छे। अखन तोरा घर में की भ रहल हो सेहो हमरा जानकारी है। हो बाबा, जब तोरा सब चीज जानकारी हो तो तोरा नहीं आवे के चाहिए हमरा घरे, आ झूठे की तू हमरा ओते से एते हैरानो करवा देला। तब कह सब चीज हम जानबो करे छी। हम तोरा कोनो दान दक्षिणा नहीं दितियो, हमरा पर विश्वास न रहो, हम तो सरकार नहीं रहियो। तू हमर घर के सब चीज ठीक कर दा आ जे जे कहबा से हंसी खुशी देबो, तो तू अपने नहीं आला। हे चुप, तू की हमरा बुझै छी ढोंगे हैं कि आन बाबा जाका जा जा के ठेक ठेक के लावे के? नहीं बाबा, नहीं। रे, हम जे इलाज करे छियै एकदम ठकुआ इलाज करे छियै। ताहि दुआरे ने बाबा अगाड़ी पिछाड़ी हम करै छियो। अगाड़ी पछाड़ी तू नहीं करे छे रे, से चिंता रहतौ तो आज तू अपना घर के बना के तू खुशी रहते। ससुराल वाला बात या जनबे कर हमर परिवार के अनमुँह चान रहे, ओकरे चक्कर में आबि के 15-14 दिन बिता देली। बाबा है बौआ, आब तोरा पर पूरा भारी पड़ गेल हौ। बाबा, आओ हल्का कहना तऽ आओ गोर लगै छी। हमर देवी देवता कह रहल हौ कि एकरा कल्याण कर दही। ठीक है, ओहन हमर पापी सोच नहीं है कि तोरा हम कल्याण नहीं करबौ। जब हमर देवता कह रहल है तो तोरा हम कल्याण कर देबौ। चल अगाड़ी बढ़ तू। जय महाकाल। चल। ओ बाबू हो। ए लागत धैला चमन सब काम मत के दादा, मामा, यो मामा, यो मामा, थुरु ना हमर थतवा माई तेर गाली नाता में। तोरा मतार के खून पिबाओ ले, जत नुका के रखने छे। ओ बाबू, तै तो दे देला। आइ मेहमान, अहाँ लोग के जानबै छे। ओ बाबू, दो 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 लोग के बोला के कुछ रे होत। रुक बेटा, रुक बेटा। बाबू, दे देला। हे, पट के छे तू? अंत भ देले। बोल। कनिया। हाँ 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 बाबू। बालक रे, एकरा तो कुछ नहीं हो, तू हमरा बेकारे परेशान कैले। नहीं बाबा, अहाँ के अबिते मात्र चलि गेली एकर मामा। ए बाबा, हाँ। हमरा तो आइ तूर पी लेबो। हमरा बेटा के हमरा मायो दे। दर दुनिया में एगो बेटा है, कहू तऽ ई खून पीतै? कनिया। हे, तू सब चुप रह, एकदम शांत रह। एकरा देह पर जे सवार होइ छौ ना, हमरा आगमन से गायब भ गेलौ एकदम जल्दी जल्दी में। ए ये तो तू तीन में भाग देले हौ। हाँ। आले बहिन के कते पावल हौ। ए बालक, तू सब हमरा ताकत के नहीं बुझी छी। ना, हमरा बुझल है। बुझल हौ ना? धिया पुता है ना बुझी छी बाबा। थामा थामा। थामा, माफी करे छी तोरा हम, लेकिन तू अपना कन्या के लके भीतर जोता। जो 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 जो। जो जल्दी जो। तू ये मरिया। हाँ बाबा। तोरा घर के काम काज हम क दै छियौ। हाँ बाबा। आ तू एकदम शांत रह। होते बाबा, हम शांते छी। तेकर बाद से किछु नहीं हेतौ। अब तू चलि एला तऽ हमरा डरे न लगैया। हाँ उहे ना रे, हमरा से केहन केहन भूत भागल फिरे छै। से तऽ देखे में लगैया बाबा, तोरा से भागल फिरित होते। ए बालक। हाँ बाबा। तो ई बता तोहर घर के उतरबारी कौन कौन हौ? उतरबारी हाँ, हे, हाँ। ई है, ई आइए से। ओहि कात से? हाँ। ठीक है, तू अहिया रह। हाँ। आ तोरा घर के हम काम काज कर रहल छियौ। अहिया रहियो हम। हाँ, अहिया से तू देखित रह। होती बाबा। हट, पट, पट, सुन। हो, हो। बालक ई फूल नहीं उठाइए और कोन पर रखे छियै? ए, धान के बोरा है ई। अरे कोन पर नीचा में रख रही है ना, मजाक फेर हमरा से। अरे बाबा, बाबा। हट। हट, बालक। बालक किधर गया? हाँ, बाबा। तू हमरे पछे पछे घूमता है। पछे पछे गाय हरे के चली तोरा देख देख के। अरे हमर चंडाल रूप छले अभी। ताई दुआरे। ताई दुआरे तोहर गाय हरे गेलो। ओ नहीं, आप चिंता करे के बात नहीं है। तोहर सब कुछ एकदम ठीक ठाक रहतो, गाय माल घर परिवार सब ठीक रहतो। ले बालक, अब हम जा रहल छियौ। जाय छै बाबा। हाँ। तो भोजन नहीं करबा? नहीं, भोजन हम केकरो दूरा पर नहीं करे छियै। बाबा दान दै छै ना? नहीं बालक, जब तोरा कल्याण भ जेतौ तब तो अपना इच्छा से जे हेतौ से हमरा दान कर दिए, वही में हम खुश रहब। होते बाबा, होते। अभी हम चलै छियौ। होते, जा जा हो बाबा जा। बेटा रे बेटा। हे भगवान, हम तोरा में कथी कमी रखने छली से तो हमरा इतना बड़का दुख देली। हमर कथी गलती छले जे तू हमर घर वाला हमरा दूर कर देली। कोन घर परिवार में झगड़ा झांटी नहीं भेट रहे छे। हमर इतनी छोट गलती के इतना बड़का सजाई न दे भगवान। हमरा से जे गलती भेल हमरा माफ कर दे। हमर इतना ही गलती छले ना जे हमें ओकर दुख नहीं बुझलिए, हम ओकर साथ नहीं देलिए। ताहि दुआरे तू हमर मांग बुझा देली। हम ककरा सहारे रह, ककरा मुंह देख के हम जियब। आइ हम अकेले भाग गेलिए। अरे थाल कतऽ रहि गेल रे? या ना झटका का पेशाब तोरा लऽ देलियो। ये आ तू जाय लगे हमरा लिए से बाप केना नहीं लो लिए रे? बाबू। हाँ? तो my ले कथी? ये दो थी तो हाथ हम बिथला देल थेलियो। कथी? My दोय अपना धोले आई फेलो लीला ला देल थेलो। किला? कोन किला लागी मार हो छली रे? तिल्ला ना हाय, तिल्ला तिल्ला लीला। सिल्ला? कोन छोरी रे? कोन सिल्ला? तनिया पर भूत ओ दिन नहीं आयल छलै लीला। हाँ रे, कनिया पर फेरो भूत आयल छलो। मामा आयल छलै, मामा कहै छलै तथी अहाँ तऽ हम थून पी लेब, अहाँ तऽ थून पियब आ तब अहाँ तऽ माय तऽ थून पियब। रे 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 रे, तऽ कनिया पर भूत आयल छल तऽ तोहर बाप कतऽ छलौ? बाप बाप एलो उहे धामी लतो तलित बाद हामी मुत्ता। हाँ हाँ। तिया धामी लतो उ धामी तऽ देखते मातल भूत तऽ पुत। चुप चुप चल सीधे। था तो डर लदी। हाँ चुप, डर केला लागत रे? हमरा भूत हमरा चलि डर जाइ छै। लदियो, हमरा डर नहीं लागल। फेलो भूत थूति देले हमर डर वाली, हमले डर वाली। चल चल ना गाड़ी भक। ए अब भूत ते ती तहलिया मामा ते अब आयल हे तो थुआगत तो तल पलते तो ताय तहली पीला त हमरा दाँत। दारू पियाए ने देली कोढ़ीवा कहाँ के भूत चाय पिए है। हाँ हम तहली तनिया पीते त मामा ते मुंह में तेल देते न। बेसी बकवास तू नहीं झाड़ी छे रे, भूत कहाँ चाय पिए है? ले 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 हमरा बुझेले बुझाए पिए है। आइ रे रुपचन तथी त धामी कुछो कहबो कइलकौ धामी धामी ये अपना धोती ये ना ये ना ये ना ये ना ये ना बांधो बांधे फूल तो त आइ रे आरो कथु कथु कइलकौ आल तथी तल तो हमरा नहीं मालूम त बाप ने पूछलकौ अब हमला नहीं मालूम चल चल हम चल हौदा तल गाल रही बाबू हम एकरा एगो बात कहि दै छियै कह ना हम आब बेसी दिन नहि जीबै हमरा केना नहि केना बुझाइ अपने में शरीर पूरा कमजोरी कोनो काम धाम करऽ में नहि मन दिल लगैया सुना त तू जे एना बजै छै कनिया तऽ कथी केकरो कहला से कोई मरि जाइ छै तोरा किछो न होतो सब चीज ठीक भऽ गेलै तोरा आब किछो न होतो रोइयो भऽ गेल होतो तू निसंकोच भऽ के रहा बाबू हमहूँ बिसराय चाहै छी जमे बात लेकिन कतबो करै छियै तऽ हमरा नहि होइए बिसरत घुरि फिर के उहे सब हमरा याद अबैए उहे सब सपनामे देखै छी तऽ हम केना कऽ कथी करियै नहि करियै हमरा कुछो नहि फुराइए ओहे तऽ तू जते याद कर छो काल ओते चपी छै सुना तू जे आब जे सुत जहिया खा पी के तऽ बढ़िया से हाथ गोर धो लिया भगवान के नाम ल लिया आ तऽ सुतियो सारू शैतान जतै है तत जतै आ दोसर बात कनिया तोरा मालूम न हो अपना घर के चीज बना लेने घर के भीतर में ओकर बाप न जा सकैया ए तऽ ओहि दिना बाबा ओही ला आयल रहे बाबू हाँ कनिया तू बाबा वही लागी आयल है अपन घर बांध देलकै तोरा तो वहू दिन रहो जब ये बाबा के देखलकै शैतान निकल के चल गेलो तब तोहर देह हल्का भेलो बुझलो हो ए से बात है ने बाबू हाँ कनी छोड़ू बात सब हमरा आरो टेंशन होइया तो ओइके चर्चे नहीं करा कतऽ गेल है के वो ए रुपचन माँ हाँ ए उ मतारी के लावा गेल हो अभी तो तो आइए के टाइम है तो कहली बाबू खाना भइए गेल है लगा दिए खाना भागलो तो लगा देना असलान तो हम कहिए लेने छी तो खाइए लेब ना हम निकाल दै छी लाना तो गोर हाथ धो के अबै छी हम कल पर से लगाबा चल हाथ देलियो हम दोय कथी भेलो हाय कनिया ससुर कहाँ छो ठीक है ठीक है ससुर कहाँ छो बाबू बाड़ी में सुतल है रे रुक ना जता बाप के बजे ना आता ले ले धर ना ब्याह तो घर ना घर में लिए धर दियो तनी देर में हम दाई थु ले जो बजे के लाग लो मैं ये हमर सुना पहले हमर बाप तू की करब पर लागल छ से हमरा कह हमर घर बिगड़ जाए माय एना केला बजै छी हम कथी कऽ देली अहाँके अबिते मातर तू कथी नहीं कर देले हमरा घर के की हम 4 दिन लागी नहिरा गेली हमरा घर में तो उर्री बिरी लगा के ध देले माय एना केला बजै छी हम कहाँ कथू कैली अहाँके घर में कथू नहीं कैले ग जब तू बुझै छले जे हमर देह खोटा हब तोहर मामा बुझैत रहो त कैला बियाह कलकौ तो हमरा थोड़े ओते बात बुझल रहे मामा के रहे बुझल तो तू डाइन छे तोरा देह पर भूत बता लाबी हमर घर सत्यानाश भ के रहि ओना गेल नहीं बाजू माय हम कोनो डाइन जोगी चुप चुप मुहे मुहे बाजै छे आय मुहे मुहे बाजै छे केहन के छे गे नहीं कतौ बियाह होइत रहो त हमरा घर में सटा गेलै ओना केला बजै छी माय अबिते मातर हम एके बेर ओतबो बुड़बक थोड़े छियै तू कते बुड़बक छे ना जे हमे जानै छी कई दिन घर द्वार के सर सफाई करै छे कई दिन भगवान ला तू आरती देखाबै छे कई दिन तू पूजा पाठ कर छे वही दुआरे तो तोरा चौपैयो हमरा सबके कहाँ कुछो भेल आइ तक ला माय तऽ अहाँ हमरे बते भड़कै छी आब हम कथी करी भूत प्रेत अबै हमरा देह पर तऽ हम केना कऽ कथी से करब तो गंदगी हो तोरा देह में भरल ना मन हो आत्मा शांत साफ नहीं होतबे ना जे भूतो बताओ तोरा पकड़ के रखने हो नहीं छोड़ने हो अखन तक ला सब अथी कऽ के धऽ देलक हमरा घर के कि हम 4 दिन ला नहिरा गेली घर के तऽ सब चीज देखै छी चेंज घर अंगना ओ घिनाइले तब ने भूत बताल चपिए देखी अही मरबो नहीं करी की की न कैली एकरा हम मारे लागी से सौतीन के बेटी नहीं मरी अब हाय बोल ले ना ई सौतीन के बेटी नहीं सुने वाला हमरा अपने कॉल पर जाए पड़त रे एने मुंह धुआं के करबे बारी में बैठल की कामो करबे तो ऐसी हमरा घर वाली ते टेंशन होई हमला हमरा नहीं बताबो अबे साथ घर वाली के टेंशन एकरा नहीं बजाबा तो टेंशन नहीं हुए ताली हमरा घर वाली ते भूते पतले चुप लगी ना चुप ले ललटा नहीं तर खाली एकरा तो बुझाई रे तोरा परिवारों के हम सिखा पढ़ा देली वा आ घरो हम बना देली वा अब किछो न हो तू चुपचाप काम कर ध्यान खाली ओतबे पर नहीं रख जते ध्यान रखबी ओते ऊ चीज सब चपी छै बुझल कि ना नहीं हो बाबू हम बुझलिए तू धल बन्हा देने था, लेकिन तुम थी तथनी मुद्दा पलट दाय है। हम बिसलाऊ चाहे थी, लेकिन हमला मन था बात यार ने बिसलाई तो थाली थून पीबो था। तो भूला तू केना? तू जे घूर फिर घूर फिर काम धंधा पर, तू काम धंधा में बिजी रहबे तब ना याद नहीं तू ना, तो तू खाली उहे याद कर त तोरा केना होतो? अब बात तहने ताम धंधा हम तो तू तो लेती तो हमला बुझाइए तेना ने तेना ये ता बउआ तेल तन होया तू बात त क्या क्या ऐसा था तार को बाऊ रे? आय सब के तो एक एक परिवार कथि कहै छै? हम चल जाऊ, घर छोड़ के चल जाऊ। लम तंदला ते दूधो है, एगो तेलो ते तेलो ते। अच्छा ससुरा नहीं तर रामचंद्रा के दू गो बहै, तू कहले ना चार गो, सारी एगो तो सम्हारबे न करी है। रामचंद्रा के दू गो, तू ई कहते काम करबे कि नहीं करबे? नहीं करबे काम तो खेत पे से जो जो हम अकेले करे छी मेन मेन के काम। तम तम नहीं चलबो, हम थाली खेत में लावा लाठा ते मारे तो तो का कुछ होबो के नहीं ये। चल अइले मेहमानी खा के? नहीं नहीं, रास्ते में छियै, आबे के बाकी है। चुप, और तू बजै छै 2 दिन लगी गेल है, 15-16 दिन कथी है तोरा घर ये के याद न रहलू अभी? हाँ ये 1 साल पर 1.5 साल पर नहिरा गेलियै आ 2-4 दिन रहबो नहीं करू, छाती फाटि गेल। चुप, 1.5 साल 2 साल के अब नहीं रही एते दिन रह छी ना ना, दोसर के भाई बाप लग नहीं जाए तो हमहूँ नहीं जाओ। जे भाई बाप के बारे में जे कहले तो भाई बाप के कहे हो 2 दिन के नहीं मान के अथी करे वाला खाई के ओकरा थाओ। अहीं जाके कमा के खिया दै छी, चाउर उपजा दै छी, धान उपजा दै छी। सार दिन खाई तो रात लागी जागु, रात खाई तो दिन लागी जागु। चुप ना, कथी बाकी रह गेल काम खर्च के? देखी बा, देखिए छोरा के, छोरा के देखी कोन नतीजा लगे नहीं कोन यहाँ डर से उ कहै छै घरे न जाबे, हम खेते में रहबे, एकरा समझाबी। तो हम कथी ओकरा करिए? वो तो पागल है, बहु अथी है। ये पागल थी तारे चंद्रा बहुत से तेल तेल हुई है। ये भगवान रे पागल थी रे, ए मरा तो छेरा में आता, छेरा में आता। लाख रुपये अब दादी धाली दुनु बाप बेटा के नखरा जानै छी। ई बाप बेटा के बाद छोरा वो चिंता से कन्या से गल गेल है, खाली वो छोरा के ओकरे पर ध्यान रहे छै। ना करू आ ई घास पात छिल दियो, हम आबै छी कनिका पानी पीना देखो ले भी घरे केना की हु। आब देखी हमरा ये भी आप सब अपन अपन काम छोड़ देलकै, हमरा लागी सब छली काम रखने। ओम नमः शिवाय। के छै के हफात बफात हमरा लाबि रहल छै? जय महाकाल, शमशान घाट के मुर्दा मुझे शर्म दे। जंगल तो यहाँ छै बुझाइ छै, लेकिन बाबा कतऽ छै? यौ ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। बेटी की भेलौ? कैला कनै छै? बाबा हम बड़का भारी कष्ट में छियै, हमरा कृपा कर दो हमरा ऊपर। बेटी तू बहुत बड़का संकट में छै से हमरा बहुत नीक से बुझल छै, और तू बहुत दूर से आयल छै सेहो हमरा बुझल छै, कैला कि हम बहुत बड़का अंतर्यामी छी। बाबा हाँ। हमरा ई सब पता छै, कैला कि हम गांव वाला से पूछ के आयल छी। अहाँ अंतर्यामी छियै बाबा, अंतर्यामी। कहू ना बाबा, हमरा पति के गुनहगार के छियै? के अब हमर पति से हमरा के अलग कर देने छियै? कहू ना बाबा, हम बड़ उम्मीद से आयल छी अहाँ लग, कहू ना बाबा। देख बेटी, तोहर बहुत बड़का समस्या हो और वही समस्या के समाधान है। लेकिन ओहिसँ पहिले तू अपना समाज लग जो, अपना समाजमे ई बात राख, तखन हम कोनो उपाय लगेबौ। बाबा, अहाँ कोन समाज के बात करै छी? जे समाज हमरा विधवा के नाम देने छी, हमरा ओहि विधवा के के हेपै छै? हमरा समाज में एतरो रकम इज्जत नहीं छै बाबा। आ उ समाज हमरा कथी सहयोग करते? कहू ना बाबा, कथी सहयोग करते हमरा उ समाज? हाँ बेटी, तू ठीक कहै छी, लेकिन आइ काल्हि समाजो मजबूर होइ छै एक दोसर के मुंह देख के, लेकिन समाजो से ऊपर प्रशासन होइ छै। तू प्रशासन लग जो, ओकरा लग कानून है, तोरा न्याय भेटतौ। बाबा, अहाँ कोन कानून आ कोन प्रशासन के बात करै छी? हम ओ कानून लग भी गेल छी, ओकर दरवाजा ढक ढकैलिए बाबा, लेकिन ओतऽ से कुछो आवाज नहीं एलै। हम एगो जिंदा लाश बन के रहल छियै बाबा, जिंदा लाश। चुप बेटी, नहीं कान तू। हम अपना त्रिनेत्र से सब कुछ देख रहल छियौ और सब कुछ बुझ रहल छियौ। तू बेटी छे, एकटा लक्ष्मी के रूप होइ छै। हम तो तोरा चेक करै छलियो कि तू कते बर्दाश्त कर सकै छे और तू कते कते पुगल छे, से तोरा हम चेक करै छलियो। बेटी, तू अंदर से बहुत मजबूत छे बेटी, तू चिंता नहीं कर। हाँ बाबा, हम बहुत मजबूत तो छियै, लेकिन अंदर अंदर बहुत टूट गेने छियै। वैसे अहाँ लग हम बड़ उम्मीद से आयल छियै बाबा, हमरा नहीं दिलाई दिए बाबा। बेटी, तोरा न्याय भेटतौ। बाबा, यदि हमरा न्याय नहीं मिलते तो हम जी के भी इस संसार में कथी कर लेबे? हम मर जेबे बाबा, हम मर जेबे। नहीं बेटी, ओहन बात तू नहीं बाज। तोरा जीबे के हक छौ और एहि दुनिया में तू तू जीबे, बुझले कि नहीं? गे बेटी, उ समय एहन रहे कि तू कुछ नहीं कर सकला है, तोरा सोहाग के तोरा से छीन लेलकौ। लेकिन बेटी, हम हो अंतर्यामी तांत्रिक छियै, तोरा न्याय दिला के रहबौ तो हम रहबौ। एकटा बात सुन, सोम या मंगल के तू हमरा लंग चलि है, तोरा न्याय पक्का भेटतौ। हाँ बाबा, हम ये अगर बेटी, अगर तू नहीं आबे सकले, अगर एहि जगह पर हम नहीं भेट लियौ, तो तू घर में मन से हमरा पुकारबे तो तोरा घरे हम हाजिर भ जेबौ। जय महाकाल, जय देवी देवता की जय हो। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। जाकू से भैया। लवली छै का? हाँ भैया, तू हमरा गांव में कोनो काम छल? कथी से करायल छह? हाँ, काम छल एकटा, ताहि दुआरे हम एलियै। भैया, हमर मामी और केना हो? निमन जी का है न सब है? तोहर मामी कहलको भेंट करे ला आवेला। ये भेंट करे ला कहल की आब होते? भैया, तू तू जा, हमरा टाइम होते तो हम भेंट उठ कर लेबे। तू जा। हमर मामियो होती अकेले, खूब कान खींचे, मामो गुजर गेले। भेंट लेबे कहियो टाइम मिला कर। 1 2 3 4 5 6 7 8, अले था 9 ता बतली में आठे ता है ये। रे छौरा, तू बकरिए गनबे कि घरो के देखबे कोनो चीज? तो थी भेलो दे तेला बोमी आए थे। रे, हम केला बोमिया? बोमिया हो तोर सुंदरी कन्या जे हो से। पहले बा, पहले तो उ धूले थलो दे, अब बोमी आए। हां, तो पाँख जे बढ़ गेलो घर वाली के तो बोमिया तो ना की की आलो करी था। से बलमा ओतला खानदान में तो तोहने ही पाँच दिया वाला दे।